काम कर। हाँ गे माय गे, हया या, देखी त, देखी त, आहा कुर्सी पर से उठ किया गेल। हाँ, हे भगवान, 20 बेर कहै छी, जतऽ बैठा दै छी ओतै रहू, तऽ उठि किया जाइ छी अहाँ? पानी चाही तऽ हम अबिते छलियै ने, दी दू ने अहाँके पानी। आँय, देखो तऽ गिर गेलै हन, मुँह कान टूटि जेतै तऽ की ने होतै आरो। एक तऽ पहिले से ओनाहिते पड़ल छी, पैरालिसिस मारने हँ, नहि उठ सकै छी, नहि बैठ सकै छी, और जो अहाँ कनि नीक देह सेहो चाहै छी और तोड़ि फाड़ि कऽ खराब करि लू। आँय, सेहो चाहै छियै? रुकू, हम दै छी पानी, हम दै छी। हे लिअ, हे लिअ पानी। हे भगवान, केना की करू, कुछो समझ में नहीं आवे है। केना के हमर दिन दुनिया कटत से नहीं जाए। दवाई खेलिए? हाँ, दवाई खेलिए ये यहाँ? आँय, दवाई खत्म भऽ गेल छै? की कहै छियै? दाइ की दाइ, एको गो दवाई नहि छै। बुझा, अगर दवाई नहीं खेथिन तो इनकर हालत और भी ज्यादा खराब होता। कि हम करो कि नहीं करो, कुछ नहीं पूरा है। अकेला मौगी बा, मेहर भऽ के कहाँ जाऊ? केकरा सामने हाथ फैला? कतऽ काम धंधा करू? हे भगवान, कनि अहाँ ने कनि घरे पर रहू, हम आबै छी कनि बाहर से। आँ? घरे पर में रहब। हाँ, तो से उठ के कहीं नहीं जाओ। कुछ चाहिए अहाँके अखन? नहीं कुछ चाहिए? अच्छा, ठीक छै, आते रहो। नहीं कतौ उठ के जाओ, नहीं कतौ उठ के जाओ। हे भगवान, की करू? केकरा सामने हाथ फैला? केकरा से कहू कि कुछ पैसा के हमरा मदद कर दिया? केकरा से कहू? घर वाला की हालत यऽ, अगर नहीं देवे दवाई दीरो लाभ के तो और भी ज्यादा हालत खराब होत। हाँ, छतरपुर वाली, कनि ओकरे कहै छी, ओकरे कहै छी। लछतरपुर वाली। हाँ, चेरापट्टी वाली। हाँ ये बहन, की करै छियै? हुनका बिछाना सब सरियाबै छै, अथी भेल छलै, ओझराल पुझराल छलै। कहली की बात? कि कुछ काज छल अहाँ से। हमरा से कोन काज छल अहाँके? अब एते मजबूरी में छी तऽ हमरा हर कोई से काज न पड़तै। अहाँ सब तऽ जानते छी कि हमर घर वाला के पैरालिसिस मारि देने यऽ। कते सुंदर कमाइ खटाइ छलखिन तऽ हमर घर दुआर दिन दुनिया चलै छल, लेकिन जहिया से हुनका पैरालिसिस मारलकै तहिया से तऽ हम तंग तबाह छी। हुनकर दवाई धीरो, हुनकर ख्याल रखने, हुनका छोड़ि कऽ कतहु जाइयो नहि सकै छी। अगर कुछ देर ला घर से निकल जाइ छियै तऽ गिर पड़ै छथिन। ओना में तो और भी ज्यादा अथी होते, हाथ पैर टूट जेते तऽ फेर लेने के देनी पड़ि जेते। तऽ हमरा कथी कहै छी अहाँ? हम अहाँके की बस बात? इएह कहै छी हाँ कि कुछ पैसा हाथ तऽ कनि मदद कर देना, अपन घर वाला के दवाई लेबे हम। ये हमरा कहाँ से पैसा ले जा अहाँके दियौ? आ भला ककरो से दियाइयो उआइयो देती तऽ अहाँके तऽ कोई कमाही वाला नहि, घर वाला के तो लकवा मार लेबे, तऽ कहाँ से पैसा देबै अहाँ जमा के पैसा दिया दू? हमर घर वाला है ने, कल ठीक होते, जरूर ठीक होते। हमर घर वाला जे कमाइत न, तऽ अहाँके पैसा हम दऽ देब, दऽ देब अहाँके पैसा। अहाँके लेकिन गलत फहमी है जे अहाँके घरला ठीक हो जायत। वैसन आदमी नहि ठीक होय, जल्दी मरि जाइ छै। नहीं। आ अहाँके हम कहाँ से दू पैसा? ना हाथ में पैसा कम हमर घर नहीं वाला है। हमरा छोड़ के कहीं नहीं जा सके है, नहीं मर सके है। हमर घर वाला ठीको होता, देखबे अहाँ सब। खाली पैसा के मदद कर दिया ना, हम घर वाला के दवाई लेबे। अगर दवाई नहीं देबे तो अरे, हमरा पास एको गो रुपया नहीं है, अहाँके कहाँ से दियू? आ ओमे सधाए वाला एके बार तऽ कहली, कोई अहाँके पैसा चाहे प्रॉपर्टी रही, खेत रही तऽ कोई गहना गुड़िया रही तऽ भरना धरती तऽ दियाइयो देती। आँय, आ तऽ हम ही दे देती। अभी तऽ अहाँके कोई कमाई वाला नहीं है, ने कोई पैसा कौड़ी दे सधाए वाला, तऽ कहाँ से अहाँके दी रह दियो। पैसा? अब ये मुंह उठा के रह दियो। हे भगवान, की हम करू? जब इंसान के दिन खराब हो छै तऽ चारू बगल से हर कोई साथ छोड़ दै छै। हर कोई साथ दै छलै जब दिन नीक रहै छल तऽ हरदम बहिन ये, बहिन ये, की लेबै, नहि लेबै, लेकिन जब अखन हमर समय खराब यऽ तऽ कोई नहि देखना है, कोई नहीं देखना है। जेबै कहाँ? करम तऽ हमर जरल यऽ, जेबै कहाँ? गेल छलियै दोसर के अंगना में भीख मांगा आंचल फैला कऽ, लेकिन कोई आइ काल्हि के दुनिया में भीखो नहीं दै छै, भीखो किछो नहि दै छै। की हम करू? गेल छलियै पैसा मांगे ला कि अहाँके दवाइ कमसँ कम ला के दू ताकि खेब तऽ अहाँ ठीक रहब, लेकिन पैसा नहि देला हमरा, नहि देलक। कहै जकर घरवला के लकवा मारने, जकरा घरमे कोइ कमाए वाला नहि, ओकरा लोक कर्जा केना के देतै, कथी पर देतै से कहै। आब हम की करू? सुनू ने, हम अपन नैहर जाउ। भौजियोके तऽ हमर नैहरमे मतलब तऽ स्थिति ठीके छै ने, कथी नहि घर दुआर छै। भौजियोके पास तऽ पाइ कौड़ी रहबे करै छै, कियाकि भैया तऽ हमेशा बाहर कमाइ छै आओर बढ़िआँ पैसा कमाइ छै। तऽ हमरा बुझि पड़ै भौजी जरूर मदद करतै। हम भौजी लग से होके आउ तब अहाँके दवाइ लाबि देब। जाउ, ठीक छै, जाइ छी हम भौजी लग। आ भौजीके अपन दिन अपन राति कहबै तऽ हमर भौजी जरूर हमरा मदद करतै, जरूर मदद करतै हमरा। सुतबै? चलू चलू, अहाँके धऽ दै छी बिस्तर पर। कते देर रहब? अगर कभी भी हमरा गैर मौजूदगी में उठब तऽ लाठी पकड़े ले, किया पकड़े ले लाठी अते रख दै छी, अते छै। हम ओनाहिते छोड़ि कऽ कतहु नहि जायब। किया आबै छी हम, आबै छी, जाइ छी कनि भौजी लगमे, देखै छी केना की छै नहि छै। भौजीके कहबै सारा बात, हम कहबै सारा बात। अते रहब तब तक, उठब नहि अहाँ। अच्छा ठीक, रहू अहाँ। की करबै, जब इंसानके हालात खराब रहै छै तऽ हर कोइके सामने एनाहिते हाथ फैलाबऽ पड़ै छै, एनाहिते हाथ फैलाबऽ पड़ै छै। हे भगवान, कने तो हमर पति के ठीक कर दिए, ठीक कर दिए। अकेला लाचार औरत कहाँ कहाँ जाओ, कहाँ कहाँ भटको, कहाँ कहाँ जाओ, केकरा से की कहूँ हम? कुछ नहीं पूरा है। मन नहीं माने हमरा छोड़ के जाके। आराम से रह। मन तऽ नहि करे अहाँके छोड़ि के जाइके, लेकिन की करू, मजबूरी ने अहाँके छोड़ि कऽ हम कतहु कतहु जाइ छी। भगवान हमर दिन नीक केने रहता तऽ हम आइ सुखी से दुनू प्राणी एक साथ रहता, एक साथ रहता।